आइए केना भकुआइ छी कहलहुँ की हम एक महीना रहबै नैहरा में। एक महीना होता जे काज पड़ल छै से करतै। जाउ ने, अहाँके घर में आदमी नहीं है की? नहीं नहीं, चलू। घर के बन के सब हम ही करैत रहब। और के करते घर में के छी? ना, हम नहीं जानै छी किछु, हमरा एक महीना रह दे। ना, दुइये दिन अहाँ कहने छलियै, दुइये दिन अहाँके रह नहि। तऽ चलू। हमरा आबऽ के छलियै तैं झूठ बजलियै। अभी कोनो बात छै? एतऽ आबि के मानि लिअ जे छै से अहाँ की करबै एक महीना एतऽ? एक महीना नहीं रहबै, की करै छै आदमी? नहि नहि, 2 दिन ओतऽ बड़ काज छै। ना, अगहन के महीना छै। आब खूब ने। ई जे बा, ई कोनो बात के जवाब छै? 2 दिन एलियै, घुमि फिर लिअ, चलू, कतौ काम छै, धान छै कटै के कते। अच्छा, पहिले अंगनो चलू ने, चलू। अरे करनवा दिल तोरिया गे, ना बाप ते डलियै गे। आ ई छोटकी जे है, ए बाप रे बाप, की कहू, ई बड़ दुलारू। बाप रे बाप, कतबो दै छियै खाय ला, ई खेबे नहि करे है। हमेशा खाली रस्सी तोड़ के मार दिस हुरकते रहो भाई। आ भैया रे सुनो, सभा कर लो। ए रे राज भैया, हमर छोटकी के। चलू। अरे वाह रे वाह, हमर तऽ दिन दुगुना राति दुगुना भऽ गेलै। भैया। आ बौआ, हर हरा बती। गोर लगै छी। अरे वाह, खुश रह, खुश रह। की मेहमान, आ सब ठीक छी? आइ गे। हाँ। गे, एकदम माय बाप के संस्कार नहि सिखल गे गे दैया। बाप रे ओहे ने बाप। कहबहु। नहीं जो एकर तऽ पूरा खानदाने पागल हो गए। के भैया के गोर लगियौ ने। ये नहि भैया क्या के बनै गोर छै? किया नहि लगलियै? ई तऽ लगैया जे माल जाल जे है जे छै से एकरो दिमाग। आ गोर लगियौ ने भैया के। हम गोर लगबै? छोड़ छोड़। गोर लगै छी यौ। तऽ हम अहाँके कहिया कारी बुझाइ छी, आँय? नहि, से तऽ अहाँ गोर गोर छी तऽ अहाँ गोर किया लगलहुँ? कपार भैया लागल ने। हौ। हँ। आँय? आ, भौजी कतऽ? गे बौआ। हाँ। भौजी हो अखन सोयरी में। सोयरी में? हाँ। भैया हो, भौजी के फेर धिया पुता भेलै? आब की करियै, भऽ जाइ है तऽ। हे भगवान, तीन तीन टा भे गेलै, आब की करबो? आब की करबै? आब सोचै छियै जे ओ हॉस्पिटल में जा हाँ, बाप कऽ रे, हाँ, बंद करवा आ दो। चीरा फड़ा दिए। हाँ। नहि। हाँ, करा दो। एतै छथुन भौजी? नहि गे बौआ, लड़कोरी छलैया, भेज देलियै नहिरा। नहीं रा? हाँ। हम तऽ कते कहलियै तऽ ई हमरा कहै छै दूध, हम कहलियै एक महीना रहती। लेकिन जे कही ललिया बहिन, हमरा ससुरारि धारि देलकौ। हाँ। देखी। धारि देलक। देखी, पूरा गोदाम भरने छियै। गे भैया हो। बुझै छी, एकेटा एतबेटा देने रहे बात छी, बुझली? आ ओकरे पोसैत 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 एतेटा भेलौ, बुझली? आ ओकरे ई सबटा बच्चा छै? सबटा ओकरे, कुल खानदान है। करीब की बात छी जे देने छलै? हाँ। देखियौ ये। धारि देलकौ। ससुराल। ए, आ देखी ने, उ गाय कते लक्ष्मीनिया रहै। एक साल पर होय है कि नहीं धिया पुता, आँय? हाँ। अब ओहि गाय के 6 महीना पर होय। 6 महीना पर? हाँ। ओए, फर्स्टे बेर हम सुनलहुँ ये। हाँ, देखी ने, गोदाम के गोदाम भरल हौ बौआ। आब जे तू एला हा तऽ कम से कम 10 दिन रह आ दूध खा ला आ मोटा जा। मोटायल रहबा तब ने सास ससुर के लात लऽ कऽ पिचबहा, आँय? भैया हो, एकटा बात छै, हमरो दीता ने कहीं, हमरो सबके धार इम्हर आब नहीं है बकलेल हा। हमरा बुझाइ है, ई चौक पर जाके ई भांग खा के आयल यऽ। आइ गे, भांग खा रहली? ससुराल आयल छियै। कहियो कहियो। अरे दुख नहीं है। अहाँ एकरे गप पर रहै छी। भैया, हम कमेबे नहीं करब। बाजैत रहि जाउ। खिया देते। कमाइ नहीं हम। अच्छा, धुआं धाजा हवे हमे कार, आँय? आ देखी तऽ। ना, पान खेने रहै छी, मुँह लाल कने। तऽ पान कतऽ से खाइ हो? कमाइ नहीं हो तऽ बाप के पाइ चोरबै हेतौ। आ कहियो कोर्ट वाला पर भरोसा करे के हम छै। अपने कोर्ट में बैठे छियै वकील अरे। छियै, वकील। तोरे एहन एहन के कहै छै जे घर पर खरले। भैया हो, सुन, छोड़ा नहीं का। आँय? गालियो कि हमरा दूटा बाछी दी। दूगो? हाँ, दूटा। गे बहिन, तू दूगो नहीं, हाँ। तू तीनटा तीनू टा लऽ जो, देखी ई तीनू लऽ जो, लऽ जो तीनू। हाँ तो आब जे हम आब ससुराल से एबो ना, हाँ। ठेला लऽ के एबो आ ठेला पर तीनू के बैसा दियो। भैया के ठेला कहियो पर ने नहीं चलता हेतौ। पोसै लए। गे भैया किया जैथिन पोसल ले? ललिया। छथि गे ललिया, हाँ। ठेला पर नहीं जेतौ। तऽ केना तीन टा साइकिल लबिहे आ तीनू के सिंगल सिंगल चढ़ा के लऽ जइहे साइकिल पर। ओ वही पर बढ़िया रहतौ, ठेला पर से गुरे के गिरे पड़तौ। ए रे भाई, ककरा एहिठिन जेतै सेहो बुझै छियै अहाँ? ककरा ओतऽ भीख एगो मंगा तिल होतै। चुपू अहाँ, दू आधा जाए हने। हमरा की कहै छला की कि एक शर्त पर लऽ जेबौ नैहरा, कि दुइये दिन पर चलि एबै तहन लऽ जेबौ। तऽ हम कहलियै कि ठीक छै चलू। आरे आए, जब पहुँच गेली रे भैया ओ, तऽ की हाँ। कहलियै कि अहाँके जाइके है तऽ जाउ, हम एक महीना से मन नहि जाय, हाँ। हम एतै रहब। कहलियै कि ने? दुइये दिन हम एतै रहब। भाई तो केहन हमर कपार फूटल रहे। भैया कुछ बाबू के कहलियै हमरा ललिया के ओहि घर में बियाह नहीं कर, से ना। नहीं कर। अरे भाई केहन कपार है? खराब छियै। पागल बता सटि गेलै हमरा ललिया के कपार में। आइ काल्हि लड़का देख के कुटमैती होइ छै। अहीं जे माल जाल एते खरियाने पसैर लेने छिकै जे बड़का। ए भैया के ससुराल से भेटल छै। देख तऽ गोदाम के गोदाम सबके भरल छै। चला के आनि लेने छियै माल 50 टा जाल होतो खोलि कऽ। ना। गिनै नहि कहियो छौ गे बहिन, गिनै नहि छियै, ए, एनाहिते बान्हि लेकिन गेली। तोहर गाय भैया ओ धैक देलको खरगोश जकाँ बच्चा दै छौ की? सबटा ससुराल के अहाँके देन कहने है। छलहुँ गाय मांगि लिअ, अहाँ बुझलियै नहि। ए बहिन, फुटले खरीद देलक। बहिन ललिया। हाँ। गे बहिन, हम कनि कुट्टी दऽ दै छियौ। हाँ दौ ना, दौ ना। ले लऽ ले, हाँ, भैया के आ ये ललका उजरका सब गाछ छै, देखियौ ना। खा दौ ना, ओकरे बहिन होते ना चचेरी। गे एकर हिस्सा है तऽ ओकरा हम कैला खियाबियै? ओकर अलग देबो ना। ओकरा अलगे देबै कि नहि? ठीक छै। आइ काल्हि मालो जाल में मिलाम नहि। हाँ भैया हो। आँय? तऽ कहली कि हम तऽ रह आयल छली एक महीना, लेकिन हाँ, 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 रे। खा दहो ना। आँय? खा दहो ना, की भऽ गेलै? ओकरा में से वो खा लेतै जखन ओकर खाना होतै तखन। हमरा नहि कहूँ खा लेब। हाँ, हाँ। देखी ताई मुड़ी मोचरा के। गे बाबा, छोड़ दही एकरा, दोसर कऽ देबौ। भैया हो, आँय? मिथिलांचल में नहि होइ छै। आब की आब जेहन करबी? भऽ गेलै ने कुत्ता बानर भऽ गेलौ तऽ की करबै? ए, हमरा जेहन दाढ़िए भऽ गेलै टा ने, एलै ओकरा हँ। लेके के चले पड़तै। जाय दहो। चल बौआ चल। सुन ना, आँय? कह हम तऽ रह आयल छली एक महीना, लेकिन भौजी छिपते नहि छथिन तऽ हम जाइ छी की भेंट गे मुलाकात। भौजी नहि हेता तऽ भैया हौ ने। ओ, आ तोरा हम बच्चा से जे पोसलियौ पाललियौ, अते दुलार हमर बहिन आ ई सार जे पागल बता हमरा कपार। आइ काल्हि के युग देखक, बहनोइयो के कहै छै मारै छै। बौआ हाँ। चल बौआ, रौद लगो, चल अगना चल। हे अगना भैया हो, हाँ। आइ बुध दिन छै, माछ लैता ना। माछ ला तू झोकै छै? ये खस्सी काटि देबै अखन ते हम। चल। तऽ ने एकर भाई बहन सब नहि खाय दैत रहल, बचल तऽ ई कोठी पर खा दै महीना में 5 दिन माछ अबैया, कहै छियै नहि अबै छै। चल चल बहिन, रौद लगे हो, चल। देखलियै हमर नहीं यार।